मिथिलेश चौरसिया जी नमस्कार, जय हिंद मैथिली न्यूज में स्वागत है। नमस्कार नमस्कार सुनारायण जी, जय हिंद मैथिली न्यूज देखे वाला सभी श्रोता के हमरा मिथिलेश चौरसिया की तरफ से प्रणाम और नमस्कार। जादू जादू कर दिलिए। चौरसिया जी, तो केना भेलै अपने के फिल्म में आगमन, कहिया सोचलिए, की सोचलिए, केना अहाँके अभिप्रेरणा भेटल किछु? सर, हम बचपन में छलहुँ, गाँवके रहैवला छी। हमर घर राजनगरके करीब अछि, मधुबनी जिलामे लटगाँव पचदही कऽ कऽ हमर गाँव अछि। ओतऽ हमसब छठिमे से प्रोग्राम होइ छलै, ओहिमे नाटक, गाँव घरमे पहिले बहुत नाटक खेलाइ छलै, बादमे नाच तऽ सब आबऽ लगलै, तकर बाद ऑर्केस्ट्रा सब आबऽ लगलै, तऽ नाटक जे छै से विलुप्त भऽ गेलै। आब गाँव सबमे नाटक ओतेक खेलै नहि छै। तऽ बचपनमे हमसब नाटक खेलाइ छलियै, धियापुता जब रहियै तब तऽ नाटकमे हम छोट मोट कलाकारी करै छलहुँ, लेकिन हमर बैकग्राउंड, हमर बाबूजी छलथि से ब्लॉकमे BLW छलथि, तऽ ओतेक बैकग्राउंड हमरा सबके मजबूत नहि छल। पढ़ाइ लिखाइ केलहुँ, मैट्रिक तक छी हम। तकर बाद हम गेलहुँ दिल्ली कमाइ खटाइके अथीमे उद्देश्यमे, लेकिन कलाकारी तऽ छल कतहु नहि कतहु। ओहिके लेल हम फेर बम्बइयो गेलहुँ, कोशिश केलहुँ। ओहि समयमे एकटा फिल्म अहाँके शूटिंग देखै लए गेल रहौँ, माधुरी दीक्षितके और अनिल कपूरके फिल्म जिंदगी एक जुआ, प्रकाश मेहरा जी बनाबैत रहथिन जिंदगी एक जुआ। तो शूटिंग देखै लए गेलहुँ तऽ ओतऽ वाइस प्रोड्यूसर सब जे रहै, दू चारि आदमीसँ जान पहचान केलहुँ। ओ सबके कहलियनि कि हमरो फिल्ममे काम भेटतै, बजौलथि, दोसर दिना कहलथि, कार देलथि, बजौलथि, गेलहुँ, लेकिन नहि भऽ सकल किछो। 1-1.5 साल हमहूँ बम्बइमे रहलहुँ, तकर बाद फेर घुरि कऽ जे छै से वापिस घर आबि गेलहुँ। 2010मे हमर एकटा मित्र रहै छथि, ओ पहिले गरीबक बेटी बनौने रहै, अजय यश जी। हुनकासँ हमरा मुलाकात भेल, मित्रता भेल, तऽ ओ कहलथि भाइ अहाँ फिल्म बनाउ, चेहरा मोहरा तऽ अहाँके ठीके ठाक अछि और एक्टिंगमे अबिते हैत, तऽ अहाँ फिल्म बनाउ एकटा। तऽ हम कहलियै खर्चा कतेक लगै छै फिल्म बनबैमे? कहलक ज्यादा खर्चा नहि लागत, अपना सबके मैथिली फिल्म छै, 10-12 लाखमे भऽ जेतै। तऽ हम जी तोड़ कऽ कऽ कतहु ने कतहुसँ एना ओना कऽ कऽ अपन 10-12 लाख रुपैआ इकट्ठा केलहुँ और फिल्म बनेलहुँ एकटा माइयक काज। मनोज झा जी ओहिके निर्देशक है, प्रोड्यूसरमे हम हुनके नाम देलियनि, अजय यश जीके, हम अपन नाम कलाकारमे देलियै। लेकिन जब फिल्म केलिए हम तऽ फिल्म बनलै, लेकिन ओतेक जे हम चाहै छलियै फिल्ममे, हमर जे अपन आत्मा छलै कि फिल्म बनतै तऽ एना बनतै, एना बनतै, ई बनतै, ओ बनतै, ओतेक मजेदार फिल्म ओ नहि बनलै। बुझलियै, एडिट वेडिट सेहो करेलथि प्रदर्शन के लिए जी, तऽ ओकरा हम प्रदर्शन केलिए, 2-3 टा हॉलमे लगलै ओ फिल्म, लेकिन फिल्म ओतेक बढ़िआँ नहि बनल रहै, तऽ बैकफिट ओतेक बढ़िआँ नहि एलै। तकर बादमे फेर जहन कीड़ा कटै छै, लोक कहै छै कि कलाकारी प्लास्टिकके कीड़ा छै, तऽ जहन ओ कीड़ा काटि लै छै एक बेर आदमीके तऽ ओ चैन तऽ रहै नहि छै। तऽ हमर बाबूजी एकटा किताब लिखने रहथिन, कविता लिखने रहथिन, जे कविता बहुत बढ़िआँ हमरा सबके लागल और ओ लगभग लगभग हमरे पर लिखने रहथिन। एकटा छल संटिटहा छोरा, ओ छल परम खुरलुच्ची, माय बापसँ झगड़ा कऽ कऽ तोड़ै छल दोसरके लीची। ई कविता हमरा बहुत अपना अंदर आत्मासँ बहुत नीक लागल और हमरा बाबूजीके लिखल छलनि। तऽ हम सोचलहुँ कि एकटा इएह टाइटल राखि कऽ मैथिली फिल्म बनायल जाय, खुरलुच्ची। जादू जादू कर दिलिए। आचर करे इशारा, काजर कहे कहानी, मुस्की मारे कंगना, बिंदिया कर मनमानी, जखने पैरक बजनियो छने जाइए। हमरा बहन के कत्ता फुसला के लगेल, खुट्टा से गाय के बान्हल जाय छै, सार के नहीं। भागल जोई कनखे मटके भजते मिलान रे छाड़ा सुने रे भैर जेते नैना के जलपान। भगवानके दयासँ फिल्मो बहुत बढ़िआँ शूट भेलै, बहुत बढ़िआँ रिस्पॉन्स एलै, फिल्म बनलै। तऽ हमसब पहिला दिन जहन फिल्मके हमसब सबगोरा देखलियै, फिल्म बनिकऽ तैयार भेलै, सब देखलियै तऽ खूब ताली बजलै ओहिपर। ओहि फिल्ममे एकटा चीज रहै, बहुत रास एहन शूट भेल रहै जी जे महत्वपूर्ण लागल रहै जे ओ सीन सब छै जी। लेकिन जहन फिल्म बनिकऽ तैयार भेल तो बहुत रास, खास कऽ हमर अपने केलहा काज बहुत रास उड़ल रहै ओहिमे, तकर की कारण भेलै, वो किया एना भेलै? सर ओहिमे ओहि फिल्ममे भेलै कि अहाँके हमर जते टेक्नीशियन रहै से सब नेपालसँ रहै, काठमाण्डूसँ। तऽ जब फिल्म जोड़ि तोड़ि कऽ बनायल गेल रहै फिल्म, तऽ कुछ पैसा बचि गेल रहै हुनका सबके। तऽ हमरा कहैमे कोनो शर्म नहि एहि चीजके लेल, कुछ पैसा हुनका सबके बचि गेल रहनि तऽ हम रॉ मटेरियल जे छै से हुनका सबके कहलियनि सर अहाँ सब ई रॉ मटेरियल लऽ कऽ जाउ, हम तऽ आब ओतहि एडिट करबैके लेल। कियाकि बम्बई तऽ हमसब पहिले बुझै छलियै बम्बई बहुत महगा शहर छै, बहुत काठमाण्डू हमरा सबके नजदीक अछि और सस्ता शहर छै, सबकिछु सस्ता भेटै छै। तऽ हमरा बेटर लागल, ताहि लऽ कऽ जे छै से हम कहलियै सर अहाँ ई सब लऽ कऽ जाउ मटेरियल, हमर सबटा शूट केला मटेरियल अछि, कुछ पैसा अछि हम अहाँके दऽ देब तऽ हम लऽ लेब। ओहिके भऽ गेलै कि 2-3 महीना टाइम लागि गेलै, 2-3 महीना टाइम लागि गेलै। तऽ ओहिमे हार्ड डिस्कमे जे छै से शूट केल रॉ मटेरियल छलै, ओहिमे से एकटा हार्ड डिस्क जे छै से गायब भऽ गेलै। अच्छा। लेकिन फिल्मके एते दिन शूट केने रहै, हम एकटा बात बताब अहाँके, मैथिल फिल्म एकटा एहन छलै ओ फिल्म जेकि 56 दिन शूट भेल रहै। हाँ, तऽ रॉ मटेरियल एते छलै कि ओकरा काटिओ खोटि कऽ अगर तोड़िओ देबै तऽ पब्लिकके पता नहि लगलै कि एहिमे कुछ कमी छै। मैथिली फिल्म अहाँ बनबै छियै ताहिमे एक्शनके प्रधानता, जेना साउथमे एक्शन छै मशहूर, जे तहिना अहाँके फिल्ममे एक्शनके बहुत ओहिमे भरमार दृश्य रहैए। ई सोच किया के छै, मतलब एक्शने दर्शकके जोड़तै? सर फिल्ममे सब मटेरियल होबाक चाही। देखियौ हमरा ओते डांस कयल नहि होइए, ठीक छै, हम स्टेप सब दऽ दै छियै, डांस डायरेक्टर बताबै छथि एना एना स्टेप दियौ अहाँके नीक लागत, अहाँ चेहरा परमे फबत, ठीक छै। दोसर बात छै कि हमर हेल्थ जे छै सेहो कनि हेल्दी छै, तऽ सब हमर मित्रो सब सब कहै छथि कि अहाँ सनी देओल जकाँ स्टाइल देबै तऽ अहाँके नीक लागत। तऽ ताहि लऽ कऽ हम प्रभावित छी हुनका सबसँ, खास कऽ सनी देओल जीसँ। ताहि दुआरे जे छै से हम अपना फिल्ममे फाइट दै छी। गानो रहै छै, हमर फिल्मके गाना सब बहुत बढ़िआँ हिट भेल अछि और बढ़िआँ हिट भेल अछि, अहाँके सुपर डुपर हिट भेल अछि। No media, no guest, only politics. आई गोत्र खानदान के नाम पर बोल करो हम। सुनो ने मोरे सजना, सुन सजनी, सुन सजनी, सुनो ने मोरे सजनी, तोरा माइक। अहाँके फिल्ममे हम खास कर देखने रही छोड़ा भगवती में जखन हम काज करैत रही। सॉरी सर, छोड़ा अगत्ती। हाँ सॉरी, छोड़ा अगत्ती छोड़ी भगवती, जी जी, बड़ा बढ़िआँ नाम रहे। आ ओ फिल्म जब हम शूट करे, हमरा सबके शूटिंग होइत रहे एक बेर हाईवे पर कतौ फाइटके सीन चलैत रहे झंझारपुर में, तो बड़ा बढ़िआँ वाक्य अछि जे केओ एकटा सम्भ्रांत व्यक्ति स्कूटर रोकलथि आ हमरा पुछलथि, यौ बहुत खुशी भऽ रहल अइ जे मैथिलीमे एहि स्तरसँ शूटिंग भऽ रहल अइ, लेकिन नाम लऽ कऽ कनि हमर मोन छोट भऽ गेलै जे अपना सबके मैथिलीमे। तऽ हम कहलियनि सरकार अपने मैथिली सिनेमा देखऽ जाइ छियै? तऽ कहलथि जे नहि, हमरा तऽ वर्षो भऽ गेल सिनेमा हॉल गेना। तऽ हम जहन अपने जाइते नहि छी तऽ अपनेके ध्यानमे केना राखल जायत? ओतऽ जे शूटिंग देखैवला सैकड़ो रहै, तऽ ओ लड़का सबके पुछलियै एकाएक जे तोरा सबके केहन नाम लगलौ? तऽ ओ एक साथ 50 आदमी बाजि उठलै, एक नम्बर। सर देखियौ, नाम कोनो बरगल नहि छलै ओकर। अगर गाँव घरमे जाइ छियै तऽ अपना सब अगर बच्चा रहैया कोनो किछो कऽ दै छै गलत, की कहै छै? कहै छियै ने, मामो बाप कहै छै या दोसरो आदमी, हमहूँ अहाँ कहै छियै कि छोड़ा तऽ बड़ा गलती छै। टिपिकल शब्द छै, पुराना शब्द छै। आ छोड़ीके भगवती रूप। और लड़की छै तऽ कहै छै आहा कते बढ़िआँ साक्षात भगवती छथिन। तऽ एहिमे कोनो हमरा विचारसँ कोनो गलत चीज नहि कयल गेल छै। बिल्कुल बिल्कुल। छोड़ा अगत्ती होइ छै ताहि दुआरे ओकर नाम छोड़ा अगत्ती कयल गेलै। और लड़की जे छै ओकरा सबके भगवती रूप हमसब देखै छियै, ताहि दुआरे हुनकर नाम भगवती राखल गेलै। एहिमे कतहुसँ हमरा विचारसँ कतहुसँ गलत हमरो नहि लागल रहए। अहाँ अपना फिल्ममे जेना पोखराके शूटिंग, हिन्दियोके एक से एक फिल्मके लोकसब जे छै जे खर्चारू फिल्म बनै छै, आ ओहो सब अहाँके जे शूट संगीत गीतके शूट करऽ जाइए लोकेशन पर, तऽ एक से एक लोकेशन पर जाइए। अहूँके देखलहुँ जे पोखरामे जाकऽ शूटिंग केने रहियै। हमरा सबके याद अइ जे एकटा आइटम सॉन्गके सीन जे छै से काठमाण्डूके एकटा प्रसिद्ध कैसिनोमे केने रहियै। तऽ ई सब जगह पर जे मैथिली फिल्मके बजट, दर्शक आ रिकवरीके ध्यान रखैत आ एहन एहन स्तर पर जाकऽ शूट करैके पाछू की रहै? सर, हमर बोगो बारके जे ऑनर छलखिन विष्णु जी, हुनकासँ हमरा बहुत घनिष्ठता भऽ गेल। अच्छा। तऽ हुनका हम रिक्वेस्ट केलियनि कि सर हम मैथिली फिल्म बनाबै छी और हमर एकटा आइटम सॉन्ग अछि, हम अहाँके बारमे शूट करऽ चाहै छी, अहाँ केना की खर्चा लेबै? तऽ ओ कहलथि हमरा हँसते हँसते कि क्या बात करते हैं मिथिलेश जी, आपसे हम पैसा लेंगे, भाषा हम जानै छी नेपालके, तऽ नेपाली हमरा बाजल अबैया। तऽ ओ कहलथि हमरा, दाइ के बात करे रहे? तऽ भाइ हम यस्तो कुरा गर्छु, पैसा लिन्छु, म पैसा लिँदैन, ये नेपालीमे। ओतुका टेक्नीशियन सब कहलथि कि दाइ वहाँ पे पोखरामे जो है हम फेर मैथिली पर अबै छी। ओ सब कहलथि कि पोखरामे भेड़ी टाल एक तालाब, लोकेशन बहुत अच्छा। तऽ ओतऽ जे छै से हम गेलहुँ गाना शूट करै। जहन गेलहुँ तऽ हमरा सहीमे लागल कि ई कोनो जन्नतसँ कम नहि छै। रिम झिम सावन बरसै छै, मिलल मन मोरा तरसै छै, तरसै छै, हाँ तरसै छै, मिलल मन मोरा तरसै छै, रिम झिम रिम झिम रिम झिम रिम झिम रिम झिम रिम। और एहि इलाका के राजा हम छी, हम। वरना एहन जगह पर मारबो कि परमानेंट घायल कऽ देबो। खुरलुच्ची आ छोड़ा अगत्ती छोड़ी भगवती, ई दुनू फिल्म सफल फिल्म छलै। सब मसाला एंटरटेनमेंटके ओहिमे भरल छलै, नीक गीत, नीक लोकेशन, फाइट, एक्शन, सबटा जे आइ काल्हि एंटरटेनमेंट फिल्ममे भेटै छै। फिल्म अहाँके चलबो कयल, जे हॉलमे लागल 2 सप्ताह, कोनो ठाम महीना दिन तक चलल। लेकिन मिथिला क्षेत्र तऽ बड़ विस्तार छै, कोसी पार जायके सूचना नहि भेटल अहाँके। उम्हर जे छै से बहुत रास बेगूसराय, बरौनी इलाका सब छै जतऽ मैथिलीके एते बेसी रुझान छै, ओहि सबमे अहाँ नहि लगेलियै। एहिमे जे छै सर, कुछ हमरो फैमिली बैकग्राउंड जे हमर ओतेक मजबूत नहि अछि और हम असगर आदमी, और मैथिलीमे की छै एकटा विडम्बना छै, जिनका लगमे अहाँ जेबै तऽ ओ तेहने तेहने सजेशन सब देत, ओहिमे उलझा कऽ रहि जायत। ताहि लऽ कऽ हमर मानना अछि अपना बुते जे हाथ कयल ततबे करब, दोसरके अथी पर नहि जायब। तऽ हमरा बुते जतऽ तक पहुँचायल भेल ततऽ तक पहुँचेलहुँ। हमर अपन फिल्म रहै खुरलुच्ची और हम ओहो साइड लगेलहुँ और हमर सुपौलमे सेहो फिल्म लागल रहै और बढ़िआँ चलल, 2 सप्ताह चलल हमरा सुपौलोमे, बढ़िआँ बैकफील्ड रहै। ओकर बाद हम सहरसा सेहो गेल रहौँ, बातचीत केलहुँ हॉलके मालिकसँ, लेकिन किसी कारणवश देखियौ ओ भोजपुरीवला जे छै से पूरा घुसल छलै ओहि समयमे, तऽ ओकरा सबके लॉबी छलै। हमर फिल्म लागल रहै अहाँके मिथिला टाकीजमे, तऽ 2 सप्ताह चलि गेल रहै और तेसर वीकमे जहिया हमर फिल्म उतारलक तहिया 22,000 रुपया कलेक्शन रहै। लेकिन की रहै कि भोजपुरीवला सबके दबाव रहै ओहि समयमे। दामिनी फिल्म रानी चटर्जीके बहुत हिट फिल्म रहै और ओकर जे छै से डिस्ट्रीब्यूटर जे छै से छलखिन डॉक्टर सुनील जी, और बिहारमे हुनकर पकड़ जे छै से हॉल परमे सबसँ ज़्यादा, और विधायको छथिन सर, पूर्व विधायक, तऽ हुनकर लॉबी चलै छलनि हेँ। आब तऽ खैर नहि छनि ओतेक, ओहि समयमे लॉबी चलै छलनि हेँ कि जिस हॉल मालिकके जे कहै छलै वएह टा करै छलै। तऽ हमरा पहिले कहि देने रहथि कि हम 2 वीकके लेल अहाँके फिल्म हम लगायब, तेसर वीकमे अहाँके लाखों रुपया कनेक्शन करत पर डे के, तैयो हम नहि राखब। तऽ हमरो अपना उम्मीद नहि छलै कि 2 वीकसँ ज़्यादा फिल्म चलत हमर। तऽ एकर मतलब ई मानि कऽ चलल जाय, ई बात जे सुनऽमे अबै छै तकर अहाँ स्वयं भुक्तभोगी छी, जे भोजपुरी फिल्मवला सब लॉबी बना कऽ मैथिली फिल्म नहि चलै, ओ नहि बढ़ै, कतहु ने कतहु ओ सब मैथिली फिल्मके विकासमे बाधक छै। देखियौ सर, हम बातके काटब एहि दुआरे कि पहिले छलै आब नहि छै। हमर जब खुरलुच्ची हिट भेलै फिल्म, तकर बाद हम लऽ कऽ एलियै छोड़ा गति छोड़ी भगवती, ताहिमे हॉल मालिक हमरा कहलखिन कि सर हम पहिले अहाँके ट्रेलर देखब, फिल्म अगर नीक रहत तऽ हम लगायब जरूर, अहाँ जे डेटमे चाहबै तही डेटमे लगायब, लेकिन टर्म एंड कंडीशन रहत अहाँके एतेक पैसासँ कम परमे अगर फिल्म आबि जायत हम उतारि देब। हम कहलियै ठीक छै लगाउ। तऽ हमरा रमजानके महीना छलै ताहि समयमे हमरा देलथि हॉल, शंकर टाकीजवला भेलै, अहाँके जयनगर शिवमवला भेलै, लगभग 10-12 टा हॉलमे हम लगौलियै। 10-12 टा हॉलमे लगौलियै तऽ हमरा डेट दऽ देलक, हमरा लए नहि कोनो प्रॉब्लम रहै, एहि दुआरे कि हमर पिछला खुरलुच्ची फिल्म जे छै से बहुत बढ़िआँ चलल रहै। हम कहलियनि सब ओहि फिल्मसँ बेटर ई फिल्म बनलै हँ, ताहि लऽ कऽ जे छै से अहाँ लिअ, नहि चलत तऽ अहाँ उतारि देबै। लेकिन फिल्म जे छै रमजानके महीनामे 2 सप्ताह जे छै से बहुत बढ़िआँ चललै। लगभग लगभग जयनगर हमर कलेक्शन केने रहै 6 लाख रुपया, वाह, और मधुबनी सेहो 5 लाख क्रॉस केने रहै, बेनीपट्टी सेहो, तऽ बेनीपट्टी कनि सेकंड सेंटर, तऽ लगभग लगभग बेनियोपट्टी लगभग लगभग 2-2.25 लाख रुपया कवर केने रहै। तेनाहिते तेनाहिते कऽ कऽ सब जगहसँ थोड़ा कम बेसी कऽ कऽ आयल रहै और हम खुश छी अपना अथीसँ। सुन छोटू मोटू सुन रे पवन, जल्दी पता कर नहीं कर विलम्ब, कतऽ के छै आइटम बम, तऽ लागै छै मधुबनी के बम। मुन्ना नाम चमर अगत्य मुन्ना। अहाँके एखन एकटा फिल्म लगभग तैयार अछि शायद प्रदर्शन के लेल, होम लक्ष्मी अहाँ आंगन जी, जे खुरलुच्ची नाम या छौड़ागति छोड़ी भगवती ओहिसँ कनि लीकसँ हटि कऽ नामो देख रहल छी, जाहिमे पारिवारिक एकटा बोध भऽ रहल छै। ई फिल्मके विषयमे किछु कहियौ, केहन फिल्म अछि? मर्द प्रधान फिल्म जे बनौलियै खुरलुच्ची और अहाँके छौड़ागति छोड़ी भगवती, तऽ हम सोचलियै एकटा लेडी प्रधान फिल्म बनाबी और पारिवारिक फिल्म बनाबी बढ़िआँ। एहि फिल्ममे अहाँके सब मसाला भेटत, हाँ, जे दृष्टिकोणसँ देखबै। बहुत बढ़िआँ गानो सब छै एहिमे, 9 टा गाना छै फिल्ममे और 6 टा फाइट सिक्वेंस छै, लगभग 65 टा सीन सिक्वेंस छै। फैमिली ड्रामा छै एकदम बिल्कुल, जेना धर्मेंद्रके पहिले अबै छलै फिल्म सब देखैत हेबै अहाँ, ओही स्टाइलमे ई फिल्म बनायल गेल छै। अहाँ जे मनोरंजन तकबै सब एहिमे मिलत मसाला। और फरवरीमे एकर ट्रेलर रिलीज हैत और मार्चमे होली टाइममे हम फिल्म रिलीज करब। तऽ अपने मिथिलेश चौरसिया जी जय हिंद मैथिली न्यूजके स्टूडियोमे एलहुँ, एतेक रास समय देलहुँ, हम अहाँके उज्जवल भविष्यके शुभकामना दै छी जे अहाँके होम लक्ष्मी अहाँ आंगन की सेहो प्रदर्शित हुए आ सुपर डुपर हिट हुए। तऽ ई छलथि मैथिली फिल्म इंडस्ट्रीके प्रख्यात अभिनेता आ निर्माता मिथिलेश चौरसिया जी। अहाँ सब दर्शकसँ आग्रह करै छी मैथिली फिल्मो देखू आ एहि चैनलके जरूर सब्सक्राइब करू। यदि एकरा अहाँ सब्सक्राइब करब तऽ हम अहिना अब हमर मनोबल बढ़त, हम उत्साह, हमरा उत्साहमे वर्धन हैत आ हम एकसँ एक व्यक्तित्वके लऽ कऽ अहाँ सबके बीचमे अहिना अबैत रहब। आइके लेल एतबे बस, नमस्कार, जय हिंद।